अहाँके कहने रही ने, एक नारी ब्रह्मचारी, दुई नारी घर उजारी, तेसर नारी गार फाड़ी। दुल्हन के नीचा करू जो दाई, आ दुल्हन के शुद्ध कैल जेतै। पंडित जी तोरा तारा रपुक करके शुद्ध करत जो। हां जल्दी करबो शुद्ध हो। मुंह करू उत्तर और पीछे करू चुत्तर, घुमा मुड़ी में काता। हाँ झुको झुको झुको, ओम तारा रपुक। दोनों आदमी शुद्ध भ गेल। अब सामने बैसू बैसू, अपन हाथ दुल्हा के हाथ में दियो। बैसू ना बैसू ना मेहमान जी, एत्ता बैसियो ने मुँह घूम के हमरा घूम। हां जल लिया हाथ में से अहाँ बाहर भीतर जेबै, अहाँ बाहर भीतर जेबै, पानी हम डिब्बा में भर के देबै, पानी हम डिब्बा में भर के देबै, सुबह में चाय बना के पिएबै, सुबह में चाय बना के पिएबै, बिछौना झाड़ के बिछेबै, बिछौना झाड़ के बिछेबै, काम क के यहाँ एबै, काम क के यहाँ एबै, त संगे संगे सुतबै, संगे संगे सुतबै। अहाँ की नाम? सोमनाथ। सोमनाथ बौ, बौ अहाँ के हम बाप क्रिया खा के कहै छी, अहाँ के हम बाप क्रिया खा के कहै छी, अहाँ के संग हम कखनो नहि छोड़ब, अहाँ के संग हम कखनो नहि छोड़ब, अहाँ के साया साड़ी ब्लाउज, अहाँ के साया साड़ी ब्लाउज, कल पर जे अहाँ नहा के छोड़बै, कल पर जे नहा के छोड़बै, ओकरा हम खींच देबै साबुन लगा के, खींच देबै साबुन लगा के, देह में अहाँ के लगा के देह हाथ मैल देब, देह में लगा के देह हाथ मैल देब, आ रात में देह हाथ ससारि देब, रात में देह हाथ के मालिश कऽ देब। स्वाहा स्वाहा। तीन गो मर्दावा भाग गेल से भाग गेल, तीन गो हम मर्दावा भाग गेल से भाग गेल, हम चौथा भतार छी, हम अहाँ के चौथा भतार छी, छोड़ के नहीं भागब, छोड़ के नहीं भागब। हाँ हाँ, जे कहबै से करब हम, जे कहबै से करब हम। ठीक, कनिया गला में पहिराउ, कनिया के गला में पहिराउ। हाय अहाँ पहिरेबै ने, हम क्या पहिरेबै यौ? और निजी अहाँ छियै ना, अहाँ पहिरबियौ, बियाह अहाँ ने करब, हम पहिरेबै। हाँ हाँ, कनिया के मुनि उघारू। सुहागवती भवा। ठीक है ठीक है, शुद्ध भऽ गेलै। आबू इधर आबू। ए पंडित जी, ए पंडित जी। हाँ ई की कऽ रहल छी बौ हमर? यौ बेटी हमर गला अहाँ मिल रहल छी। हाय बता भऽ गेली हन रे, हिनका बचिया के हम दिल से आशीर्वाद दऽ रहलियै हन। ओ दिल से आशीर्वाद। अच्छा अच्छा, मतलब दिल में छाती में छाती। हाँ, सदा सुहागिन रहो, स्या संगे रहो, निक से भोग विलास करो, 2 से 4 करो, है ना? ऊ जे अंदरे अंदरे आशीर्वाद हम दै छलियै। पंडित जी हाँ। सिंदूरो दिया दियो ना। ओ सिंदूर, सिंदूरो पड़तै। हाँ हाय चौथा मतलब 3 गो सें जकरा भाग गेलै, हाँ। वो आदमी सिंदूर नहीं दऽ सकै। अच्छा, मतलब सिंदूर एके बेर पड़े है ना? एके बेर। चल नहीं कंतु नहीं चिंता से तोहर भागिए गेल, आ तैयो हम संतोष बन के रहली गे हमर बेटी। नहीं छथिन नहीं कोनो तोरा कह देलियौ, खुशी खुशी रहिए से साथे गे, कोनो कष्ट नहीं हुआ देबै। मतिया गे बेटी, आहा हम मसमतिया नहीं कहियो, किया कि सैह भऽ गेलै ओकरा। सुहागिन गे बेटी, आहा आउ सुनू, कोनो कष्ट नहीं हुआ देबै, कोनो पहिले राति के धीरे चलियौ अहाँ से के गालिया, दुल्हन धीरे धीरे चलियौ अपन से के गालिया। आओ कोबर घर, कोबर घर आओ। खबरदार रुक जाओ। हाय के छी अहाँ ये? के छी? यो मंगला बस। हम ओकर बहू के है रिश्तेदार अहाँ के? हाय हमर कला रिश्तेदार रह। अयो बियाह भ गेलै तब एलै हन। हम कि हमरे चिन्है छियै मौगी के? हमरे चिन्है छै त हम चिन्है छियै हमर साई है। दुल्हा कहाँ गेलै यौ? मेहमान जी तू तोरा दुनू बेटा के लेके एलियो टांग के। मेहमान जी सरकार ई अहाँ की कर रहल छी? हमर बेटी से बियाह क के चौकी तर में सोहागरात मनेबै? अरे सरकार आके कहने रही ने, एक नारी ब्रह्मचारी, दुई नारी घर उजारी, तेसर नारी गार फाड़ी। कहे तेसर हमर कन्या छे, बुझलिए कि नहीं? अरे वाह, तो फिर हमर बेटी के की होते सरकार? अब की जान गेले 3 साल पहले छोड़ के हमरा चलि गेल, बुझलिए कि नहीं? अब 3 साल पर मरल ने खपल एखन चलि आयल अबरा, त हमरा त बुझे जे मारि के दे के दे तोहरी हो। रे छौरा सब रे चल रे चौकी उठा निकल। ई दोसर मौगी से बियाह। अरे बाप रे, ए आ गेल अपराध शरम नहीं भेला भाई। एकरा कुछ बेटी के सोहाग है, है सोहाग है। एकरा के मार छै देखो। अरे बाप रे बाप, हाय बउआ पंडित जी के मार छै ने? अहाँ के कहने रहू ने सर बियाह करवा देले पंडित जी। एक नारी ब्रह्मचारी, दुई नारी गरुजारी, 3 नारी गाड़ फाड़ी। अरे हम कहाँ कुछ केलौ अहाँ के? हाय मैं गे हाय छोड़ देले हमर बेटी के सोहाग है। घूमो त एने, घूम नै ने। ई अहाँ के कोन लक्षण भेल? हम 3 साल नैहरा में रहली त एकर की मतलब? मेहमान जी दोसर बियाह क लेबै? 3 साल नहीं रही हम, परता पड़ गेल रहूं त कहलौ फाटल सब बियाह क ली। तोरा दूगो बेटा के ख्याल नहीं एलौ, हमर ख्याल नहीं एलौ। सुनो पंडित जी, हां ई त हमर हम 3 साल जे नैहरा में रहली से एको बेर तू खोज खबर हमरा के ले? हमरा जे अहाँ छोड़ देलिए 3 साल परता जे हम रह गेलिए परता। देखी त ई फूल राजा समसन बाबू हमर हैं, आ तोरा लाज शरम नहीं भेलौ? माया दरेग नहीं रहलौ? ई हमरे बेटा छै। केकर बेटा? देव रे देव, केकर बेटा है? आइ पड़ोसी के बच्चा है, पड़ोसी के। अरे तू बुढ़ारी में केतनो उछल ले, बुझले, मगर तोहर किला पर हम ही राज करबो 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 करबो, बुझली न? अपना लाज शरम नहीं होलौ? 3 साल बात पहिले केन दिखले केन हमरा जे बियाह भेलै आइ 3 साल जे नैहरा में रहले किया रहलिए से पहिले पूछलिए? से नहीं पूछलिए हम। न हमरा खाला दै छला, खेला खर्चा, न बाल बच्चा के कपड़ा लत्ता, आय न स्कूल फीस, न दवाई दारू, कुछ नहीं। कोन मौगी एहन मर्दावा पर रहतै से पहिले बताउ त। ता बियाह करलो त किया ले तू? नहीं त हमरा से बियाह कैली से कुछो नहीं तोरा अथी होला फुरेलो हमरा। त बाप से हम पूछ लीते न ई बात। बाप से पूछ रहे थे 3 साल में कबर हमरा खोज केलकै जे हमर साथ के हालत नहीं है। अपना तोरा दिमाग नहीं रहलो, कपुत नहीं रहा। बहन जी हमर बेटी के की होतै? है तोर बेटी के की होतौ हमरा किया पता? हमर बेटी मौसमाते रहतै त हम की जाने गेलियो मौसमात रहतौ कि की रहतौ? किया हमरा घर वाला से बियाह करैली? अरे बियाह करल के कम से कम कहबर घर जाय दियो तकर बाद हमरा चलू मेहमान। लाज शरम नहीं होय हो हैं? जा दियो। अहाँ की चाहै छियै बताउ? अहाँ की चाहै छियै? हमरा ला त औकात नहीं है, कुछ जुड़ै नहीं है, नून पर के रोटी ओकरा कहाँ से करबै से पहले बताउ हैं? अरे आधा किलो सोना हम देलिए हन। है अपन सोना अपने रखू। ओइ के बाद स्टील सोना लोहा सब मिला के आधा किलो देलिए हन, 4 गो 5 गो धातु मिला के। त 7 गो धातु मिला के घर में यहाँ धलू जाओ, हमरा नहीं चाहिए यहाँ के अथी। सब मंत्र बेकार भ गेल, सब मंत्र। तोरा अपना शरम नहीं भेला हैं? हमर 1001 रुपया खानदान के नाम उड़ा देलक। हमरा देखू त ही सोना सन बच्चा। ने पंडित जी बड मार मारत पंडित जी बड मार। चल चल हम नहीं ले छियै, श्री मंत्र के भागी छियै हैं। हमरा माय सुनत से की कहत? एकर मोरल माय के आत्मा कलपतै कि नहीं कलपतै? कल्पना तोरा पड़तौ कि तू सोचतै नहीं जे 3-3 साल मर्दाबा के छोड़ देबै त मर्दाबा बहकतै नहीं, से तू नहीं सोचली ना? तकर मारने छै हमरा। बाप रे बाप, हम जे 3 साल से रहले त हम कहाँ बहक गेलियै? कहाँ नैहरा में दोसर मर्दाबा को लेलियै? अपने से बनाबै चलो, अपने से खाइ चलो। 3 साल में कदी तोरा नहीं भेल। आइ जे बियाह क लेले देखी के फटलो पुरान रहे त कनिया रहे ना। हम उ फटल पुरान आ हम सियल साल जे कनिया छौ से तोरा नहीं हथी हैं? तोरा नहीं नजर आबे हो हैं? मंगल बाबू दफना देबो, धरती तर में दफना देबो। मैं क्या करूं पापा जी, मैं क्या करूं? अब मेरे किस्मत की करबही दाई, की करबही? तोरा किस्मत में से लिखले नहीं होता की करबी। पहला जे है पापड़ी वाला उड़ेल गेलो, दूसरा बर्फ वाला भाग गेलो, तीसरा झाल मरही वाला ट्रेन पकड़ के कता नहीं गेलो, आ चौथा के देख लही सही में ई कहै छला चौथा जे पहला नारी घर बिगाड़ी आ दूसरा नारी घर उजारी, तो तोहर घर उजड़ गेलो। अब तू मौसमात के मौसमाते रहबे, अब की करबी के कुछो कहि ना बाप हमर फूल सर के my के छोड़ के तीन गो सैंबल से बियाह करे छा बेशरम आंख नहीं करे तो लाज नहीं होए एको बेर। लाज होते रहता है करम करते रह मन मन कर इलाज कर इलाज नहीं मारियो हे बाबू होत अहाँ के नहीं मारियो बाबू होइत दाय मार पीट नहीं कर। अब तो हमर बेटी फिर मौसमात के मौसमाते रह गेल। ल जाओ अपन से के मारे छी घर पर जते कुटाई करे के करब जाओ। चलो हमसे कब चल ये रास्ता चल ना ये तो सजा हम चल ता घर पर सजाई निकाले छी घर पर। पंडित जी हां अहाँ के नजर में है कोनो लड़का कि अपना बेटी से बियाह करतिए? वह बात तो हम तखनी से सोच रहल छलिए जे की ओकरा अहाँ पीछे पड़ल छै लड़का के। आय रे हम लड़का यहाँ साक्षात खड़ा छियै बुझलौ, ताहि दुआरे अपन बेटी के ठर सगाई हमरा से करा दियौ, कियाकि देखियौ अखन तक हमर मांग नहीं जे पूरा भऽ रहल है ना। हम आब विश्वास नहीं करब कोनो लोक पर। बियाह कऽ लै है देखियौ चारि चारि गो मर्दा हमर बेटी के छोड़ के चलि गेल, हम अहाँ पर विश्वास नहीं करब। क्रिया खा कऽ कहै छी सातो विद्या नहीं नाश भऽ जाए बुझली कि नहीं। हम अहाँके बेटीके नहीं छोड़ब, जहिना रहतै तहिना ओकरा सुख से रखबै। आलू के तरकारी खेतै आलू के खुएबै बुझलियै, चना के खेतै चना के खुएबै। ठीक बुझलौ अहाँ बुझा रहल छी कि विश्वास लायक छी, बियाह हम करा दै छी बेटी। हाँ पप्पा। फूलो मिट्टी उठा एक चुटकी मिट्टी उठा धरती माँ की कसम खा के बीच मांग में दियो। लहाउ घारी लियो मांग सिंदूरी लियो ना, दुल्हाउ घारी लियो मांग सिंदूरी लियो ना। लाख लाख शुक्रिया जो आप मेरा पत्नी बन गया। चलो दोनों आदमी कोहबर घर चलो जाइ छी मंगल जी। अहाँ दोनों जाओ घर में, हम जाइ छी आधा किलो सोना के फिर नहीं आबै छी की। हाँ जा जाओ चलो प्रिय। हाँ चलो ना घर में कोहबर घर में जी चलो आओ। लेकिन आओ मेरा तो विश्वास ही नहीं हो रहा है। के कहलिए? विश्वास ही नहीं हो रहा है। हमरा पर विश्वास करू बुझलौ कि नहीं, हम की बाबक बेटा आ झूठ कखनो नहीं बाजि सकै छी। एक पति था तो रात उखाड़ा, दूसरा पति था तो दिन उखाड़ा, और तीसरा पति था तो ब्रह्मचार्य बन गया, और चौथा पति जो है सो धक्का मार के छीन के लेके भाग गया। हमरा पर अहाँ भरोसा करू, हम उ पति में से नहीं छी रे कुछो भ जेतै, लेकिन अहाँ के किला पर हम राज करबै, हम राज करबै, हम राज करबै बुझलौ कि नहीं। ताहि दुआरे लोटा के कनि जल उझेल दियौ, आगे जाकर पीछे मुँहे बुझलौ कि नहीं, आ तब घर में घुसू। चल आओ कोहबर घर में। अरे रे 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 जाय कतऽ छी। अगर हमर ई वीडियो अहाँके नीक लागल होय तऽ हमर जियो मिथिला कॉमेडी के शेयर करब, सब्सक्राइब करब, लाइक सेहो करब, आ हाँ एतबे नहि बेल आइकन सेहो दबा देबै। एहिसँ की हैत कि हमर नव नव वीडियो अहाँ तक पहिने पहुँचत आ पहिने अहाँ सब देखब खटगर मिठगर वीडियो।